राधुआ पेट तऽ भरे गेल है तू है ना? ढकरू ने ढेकारो ने करू खेली ता हैं ओतने तऽ छ और कथी करू ओहिके अलावा पहाड़ तोड़ि दियौ गन तू कथी कहै छी तू पहाड़ तोड़ै छी भरि दिन खाली एहिमे लागल रहै छी चूल्हा ओ गैस चूल्हा भरा दै छियौ गैस भरा दै छियौ तें गैस चूल्हा पर एना लारि लै छै आ चालू कऽ दै छै भऽ गेलै नहीं तऽ तू कथी कथी करियै करै छी कथी करियै कथी करियै आँय? कथी एक करबै? से दिन कहली तू नहीं जेबहो कमाइ लए तऽ आब हम गाँव में काम करब जरूरी नहि छै केना नहीं छै जरूरी जरूरी नहि छै है जरूरी मौगी भऽ के जेबही तू कमाइ लए हाँ, जेबै ने कि तऽ लोक की? सब हमरा दू शब्द हंसत ताना मारत हाँ हैं? तऽ तऽ तू जा हम नहि तू जेबै नहीं हमरा कमेबहो तू नहीं कमेबहो तऽ हम कमेबै ना हमरा बस के बात नहि छै कमाइ हमरा काम धंधा से डर लगैया भारी हमरा कहने नहि उठबै ला डॉक्टर कहलकै कि भार उठेबी तऽ हाँ। दर्द उखड़ि जेतौ पेट मे तोरा कल के भारी उठेबो ने तऽ डाँड़ सरक जैतौ हाँ। भचियान सरक जैतौ तोरा। डाँड़ सेहो है ना? दर्द करत रहैया ने हाँ। डाँड़ दुखाइत रहैया बाप रे भिरगर बाप। काम नहि करबै कोनो बैठे वाला काज होतै जे बैठ कऽ हाँ हिसाब बारी करबै से वाला काज अगर भेटतै तऽ करबै हाँ तऽ बाबू के कहियो 5 कट्ठा खेत बेच कऽ आ कोनो नौकरी धरा देतौ बुझलौ एना किया बजैत रहै छी किया अहाँ, नहि आँय? बजबो किया नहि बजबो आँय? हर हमेशा खाली उल्टा पुल्टा खायल दाना नहि हमरा पचे दै छी आँय? खान धाना जेने हर से आयल हमेशा तने से खाली। घर में घुस के खा लेलक हाँ, तऽ की एकदम करबै? से ढकलैत रहू भूखले रहू दोसर अंगना में जाके खइये आँय? तऽ किया नहि कमाइ ले सोच हमरा नहि कमाइ के नहि इच्छा कमेबहो करे ने हम तऽ नहि तू घर- कमाएब हाँ, नहि हमरा कमेबहो। कमाइ के मन नहि करे हम बैठे के तोरा तू बैठे के खा बैठे के तू हम बैठे के खा ठीक ना मसाला तेल सब साफ करे के है गीता हाँ, दीदी हमरा नहीं चाही हम अपने कऽ लेब आ हम जेबै कमाइ ले ठीक ना चाहे आंगनबाड़ी में खिचड़ी बनेबै वाली में रखै या चाहे स्कूल में झाड़ू पोछा में कनिया। रखतै या चाहे केकरो घर में बर्तन चौका करऽ पड़तै हम जेबै कमाइ ले आलो बा के बर्तन चौका करते आई यार हम जेतौ करबै और के करबै जेतौ कतऽ? नौकरी करे ले हम करबै नौकरी मर्दाबा रहते घर में मौगी जेतै सर्विस तऽ करे कथी ले करतै जकरा मर्दावा के सर्विस गुना ठीक करतै। पका नहि रहतै हाँ। जकर मर्दावा सुकसुकाइत रहतै तकर मौगी नहि कमेतै तऽ के कमा के खिएतै ओकरा? देखो सुनै है, छ कथी के हमरा दिक्कत है कथी के दिक्कत है है एखनो एहि उमरमे जे छै 2 बीघा 3 बीघा अपने करै छी आ बाकी 4-5 बीघा बटैया लगा देने छियै अखने आँय? जे दाँत चियार के चलि जेथिन तऽ 5 बीघा के जेतै करै लए हमे के करतै हमर बेटा करतै हाँ। हम करबै। बेटा जे करतै बेटा अखन एतुका खर ओतुका नहि दै छनि से हिनकरा मरला पर हँ हिनका तऽ थोड़े लए हँ जइयै तऽ तोँ चाहै छह ने जे बुढ़बा मरि जाय आँय हमे नहि जानै छी सब अगर नहि जैतन हिनकर बेटा कमाइ लए हाँ। तऽ हम जेबै चाहे आंगनबाड़ी में खिचड़ी बनबै में होय स्कूल में झाड़ू पोछा में रखै चाहे नहि कोनो काम मिलतै तऽ जे पैसा वाला हेतै तकरा अंगना में रखै छै ने हाँ। दाइ ओहि बर्तन धोइ लए जेबै हाँ हाँ, तऽ ओहि दिन- हाँ, आब शेर से बेकहल होल बर्तन में चले बर्तन में चले देख- देख- बर्तन में देख। चला देते बर्तन में चला देते बर्तन में चला बर्तन में चला दे भैया हैं अते दिन खराब मर्दा वाला हे, तऽ तोरा घर में कथी मौगी के के कमी काज छौ? करे ले कथी के कमी दोसर मौगी के सिखल के हन मनसुखा के बोलते जा चौका बर्तन करे ले हाँ। आ 150 रुपया देते के भात रोटी दे दे जूठा कुटा खा से ई कत्ती पाँच जूठा कुटा खा ले जूठा कुटा नहीं खाला मारही खाली ना, कर- नहीं जूठा मारही कुटा ना खाला बौआ। खाली करत रहे आय। जूठा कुटा खाय ले रे हमरा लगैया एकरा कोई कान तान भरि हाँ ई दोसर मौगी के सिखै है दोसर मौगी के सिखै है ओ सिखै छै देखैत रह तू हाँ, जो- जो ना- ओ जेबै जो न जेबे जे कर घड़ी गर्दन काटि देबो सीधे हे कनिया काटि देबो गर्दन रोटी देने छ हाँ? अरे आराम से सम एम्हर आब एम्हर आब देखो ई जे चलि जेतै आँय तऽ खेती पथारी सारा चीज के देखतै आँय रखते न घर में घुसा के हमरा नहीं शौक सेहनता छै जे मौगी सब नहीं तऽ भर भर हाथ के लहठी पहनिए आँय हमरा नहीं शौक सेहनता छै जे हमर से कमाइत रहतै तोरा नीक नीक सब साड़ी बाबू पहिरतियै पूर्ति रे। करते हाँ। बाबू पूर्ति करते जे बाबू चीज के भरोसे- जरूरी पड़तौ हाँ। बाबू के कहिहन के हाँ, देबा बाबुए लेट भर- भरल जाइ छै हाँ, चौक पर बाबुए भरोसे तू जनमल हो बाबुए भरोसे तोरा जे कोनो चीजके कमी रहै छै बाप अखन जिन्दा छै तऽ तू हमरा कह ने हाँ तऽ हमरा लाथिन 10,000 रुपैआ जाइ छियै शॉपिंग करै लए साड़ी लेबै नुआ लेबै हमरा नहि शौक सेहनता ई शॉपिंग कथी होइ छै शॉपिंग कथी होइ छै कथी होइ छै शॉपिंग साड़ी नुआ किनै लए जेबै बाजार तऽ शॉपिंग कहै छै ओकरा हमरा पैसा देथिन या बेटा के कमाय लए भेजैथिन नहि तऽ हम बात काटि बेटा कमाइ लए नहि जेतौ नहि जेतै हे तऽ हम हे जेबै। घंटी के बेटा हाँ, ककरो हम दोसर जेबै के कमाइ। नौकरी काटै हाँ नहि करतै तऽ हम घंटी के जेबै। बेटा हाँ, हम जेबै आइ- कमाय लए जेबै कमाय लए जकरा जे करे के बे कहल जनानी नहि तऽ हमरा ओहिठाम 10-10 टा जन सब दिन खटैया हमर बेटा जेतै नौकरी करै लए नौकरी करै लए दोसर ओहिठाम जाबे जिन्दा छी ताबे हमर बेटा कतहु नहि जेतै हाँ ई कह केहन तू लड़का ताकि कऽ हमरा बियाह करा देली आँय एको बेर तू सोचै छीही जे बेटी तोहर केहन छलौ आओर केहन घरमे कऽ लऽ कऽ दऽ गेली कथी भेलै ई कह जे कमेतै खटेतै नहि तऽ तऽ केना दूगो बाल बच्चा हेतै, आगेके समय कटतै, केना चलतै से एक बुढ़बा बुढ़बा जा जेता छै ता चलै छै। आँय, अभीके समयमे खेती बाड़ी लऽ कऽ की होइ छै? अन्न उपजाबै छै घरमे, सब रङ्गके अन्न पानि खाइ छियै, आओर कथी करै छियै? हम कहै छियै जेबै हम कमाइ लए, से हमरा नहि कमाए दैए। बाप रे, कनिया। हँ काकी, ठीक छै। माय ककरा से गप करै छ? मायसँ बतियाइ छी। की छै समाचार आइ काल्हि? की रहतै काकी समाचार, देखै नहि छियै हमरा घरमे हमर तऽ दिन जरल छै जे ओहन से देख नहि कहै छै देखना सुनना घरके पर्दा जे कहै छै सएह पर्दा टाँगल छै। हँ, तही लए एते भन भनाइ छ? काकी, यही कहू, दिन दुनिया खराब भऽ गेलै। महगाइके जमाना चलि गेलै। आँय, अभीके समयमे जे मर्दाबा नहि कमेतै तऽ ओकर बाल बच्चा केना गुजारा करतै? ओकर बहु बेटी केना गुजारा करतै से कहू। आँय, कते महगाइके जमाना भऽ गेलै आ से हमर से खा लै छै आ पड़ल रहै छै घरमे आ ओतबे नहि के बज मंगला? हँ, आ बजै छियै तऽ हमरा से लड़ै छै। हम जे कहलियै जे हम जाइ छी कमाइ लए, से हमरा नहि कमाए दैए। कहै छै, तू कतऽ जेबही कमाइ लए? तू कतऽ जेबही कमाइ लए? आब अहीं कहू तऽ। एकटा बात कह तऽ कनिया, ओकरा कोन चीजके कमी छै मंगलाके? आ मंगला बाप जे जेतै कमबै लए, हैं, कोनो चीजके कमी नहि छै। बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ। अहाँके बुझि गेलहुँ। अहाँ चाहै छियै जे जहिना अहाँके बेटा पुतहु परोपट्टी बेच बेच कऽ, बेच बेच कऽ, बेच बेच कऽ जीपर अन्ना कऽ चटैया, तेना हमरो से चटै। अरे, ओकरा बाप मुल्क संपत्ति कमेना छै। मंगला खाइत खाइत हारि जेतै तैयो ने सठतै। तब? मंगला खाइत खाइत हारि जेतै तैयो नहि सधतै। ओ कतऽ आ जेतै बाप के कमाइ? अर्जल है मंगला बेच कऽ चाटि जेतै आ अपना जे बाल बच्चा जनमेतै बाप, तो कोन करै बाप छै। दादा में जेतै? कोन बाप दादा में जेतै? नहियो जेतै मंगला कमबै लए तैयो निमहि जेतै। हँ, कहलहुँ तऽ लबर कोन लबर कमी नहि छै? करू। बैठियो लबर कऽ लबर खेतै नहि करू। तैयो ने सठतै। बैठ कऽ नहि खैतै। कोनो कमी जहिना छै? अपन अन्न धन बेच बेच कऽ बेटा पुतहु सब चटै छनि, तहिना चाहै छथिन बेटा हमरो। पुतोह के नाम नहि ले। हाय ले, नाम नहि लेब तऽ कथी नाम करब? लै छै कथी बेटा करब ये? पुतोह के आँय? ठरना नहि तऽ नाम नहि लागतै, जेहने मुनसा रहता कमबै लए तेहने नहि जाइ छै। सिखेबू। ई छौड़ा के शोध लेतै, खा लेतै। आ चुप ने, सोच तऽ एहन लाल हो जे 12 बीघा चास रह, आखिर साँझे उपास पड़ै छौ सब। तोही उपास हाँ? करबी। सएह तऽ कहै छियै जे उपास पड़ै छौ। उपास पड़ै है छै। नहि छै। ठोर पर बड़ी नहि पकै छै एको रत्ती। देख, मुँह सम्हारि के कथी बात मुँह बज। सम्हारि कऽ? की मुँह सम्हारि? अहाँ केहन बात कहलियै? उएह मे किया ने कतऽ कहलियै जेतै जे हम मंगला कमेतै कमबै नहि तऽ लए? खैतै कतऽसँ? कहियो नहि कमेना छै। बाप के मुनका धन संपत्ति रहे, बैठ कऽ खेलकै, बैठ कऽ खेतै। कतऽ जेतै छोड़ा कमबै लए? कमाइ लए नहि जैतै। सब मौगी मुनसा बिगाड़ के हमरा से के छोड़ने छै, सब बिगाड़ के छोड़ने छै, लेकिन हम ओहे मौगी छै। या तऽ मनसा बाहर जेतै या तऽ हम जेबै।